गे बहिना, गे बहिना, गे बहिना, या क कनी हिल ले न गे, जाइ छियौ ससुरारी कनी मिल ले न गे। गे बहिना, या क कनी हिल ले न गे, जाइ छियौ ससुरारी कनी मिल ले न गे। नहि कान बुझनी, नहि कान, कथी लए कानै छै? दीदी, तू जाइ छी केना हम रहबै? हमरा तऽ खाली एतबे ध्यान होइए, रह रह कऽ हमरा करेजा फटे गे दीदी। करेजा कथी लए फटतै? करेजा बान्हि कऽ राख। हम केना रहलियनि करेजाके बान्हि कऽ, से हमर जे 6 महीना से हमरा से दूर है, हम केना रहली? तोहर अबै छ, हमर मर्दावा तऽ कते दूर है, जानै छी? अरब गेलै तऽ उ तऽ 2 साल बादे एतै। छोड़ जे मन के छोटा नहीं कर, बुझले? हम दोसरे तेसरे फोन करैत रहबो। कोनो आ बात होइ छै बतियाइत नीक रहबो। में आबि गेलू ये, ये तैयार भेलू? तैयार कखनी से छियै हम भेल, अहाँ कतऽ पर देर लगा देलियै आँय? कहलू ना, हम चौक पर छियै, चौक पर कनी पान खाय लगलियै, ताहि दुआरे कनी लेट भऽ गेलै। बुझियौ कतेक देर से हम तैयार भेल छियै, चौक पर पान खाय लगलै। साली जी, आलिया मोटा धरू। कथी ले? धर न गे दाइ। कथी लेबै? एहिमे मालदह आम है, अहाँके बहुत पसन्द छल, ताहि दुआरे हम कहलियै लऽ लै छियै, साइरो तऽ कमसँ कम खेत। आइयो। कहू ना। अहाँके कनिको हमरा पर ध्यान नहि रहै है आँय, जे हमर बहु कोन स्थितिमे है, की है? अरे ध्यान किया नहि रहतै? रुकू रुकू, चप्पल खोले दिअ पहिले। एकटा हमर जे है सठौरा के दवाइ कमल है, से नहि वहाँ पता ये। जीजाजी। हाँ। बैठू ना। कहली हन कि जाइ छी तऽ ठीक छै, जाइ छी तऽ जाउ, दीदीके लेने जाइ छी तऽ, लेकिन दीदीके नीक जकाँ ख्याल रखबै। अरे ख्याल किया नहि रखबै आँय? अहाँके चिंता कनि ज्यादे कऽ लेलकै, से देह फक फक करैत रहै छै। सठौरा बना कऽ खियाइए देबै। अरे अहाँ हमर चिंता किया करै छलू आँय? ई पहिले बताउ तऽ, हमर चिंता किया केलू अहाँ? देखियौ, आब समझाही तू आँय। जीजाजी, से बाहर रहै छै तऽ ओकरा बहुए सबके बुझाइ छै केना दिन कटै छै, केना रहै छै। से मर्दाबा सबके कथी बुझाइ छै? कुछो नहि अरे बुझाइ छै। श्याम बहु रहै है एक जगह तऽ हाँ हाँ रे, ही ही रे, हंसी दिलागी करते करते जाय दिन कटि गेल। हाँ। हैं? आ नहि रहै है, बाप रे, ओहि बिछाना पर करबट फेर फेर कऽ, कखनो उलट कखनो फुलट, एहि कता से एहि कता करबट फेरैत रहै छी। आ से मनसा के देखियौ किया निर्दय आइ जगह की बजै करबै है। हम तऽ ओझरा जाइ छी भैंसीमे, ताहि दुआरे भैंसी लद बदायल छलै, ओहि दुआरे हम अहाँके लै लए नहि आबै छलहुँ। हाँ। आ भैंसियो सरवा नहि बियेलै एखन तक, आब की करियै? दिन राति एहि भैंसी के अहाँ देखैत रहू जे बियेलै कि नहि बियेलै। हाँ, आ हमरा पर से चिंता हटा दियौ। आ देखियौ, चिंता किया हटै छै? देखियौ तऽ कते माया रखने छी अहाँ लए, हम पान बनवा लेलियै चौक पर। खाउ खाउ पहिले अहाँ। पान तऽ हम खेबे करबै, लेकिन जे है अखनी हमरा दोसरा चिंता फिकिर है कऽ। अरे बात कथी नहि के बुझै छी। चिंता फिकिर, बतेबै ना आँय? देखियौ तऽ हमर साली जी के मन उदास भऽ गेलै आँय। ये तू ही कही ना, हमर बैकनेसी जे कम भऽ गेल आ हन ये से। किया मन उदास केने छी? की घर कहू वाला जीजाजी? फोन नहि केलक की घरमे आँय? फोन तऽ करैया, लेकिन आइत कते दिनमे नहि आइत, से लागी हमरा मन नहि लागैया। हमरो अहाँ जकाँ आबित रहै तऽ हमरो तऽ मन लागैत। अरे की करबै, अरे हम छियै ने अखन आँय? जीजाजी, तऽ अहाँ दीदी लए न छी, हमरा लए थोड़ी न छी। देखू, लासर फुसर नहि करियौ, बुझलियै कि नहि बुझलियै? चाहैया कि जे दुनू जे हम सोहारी अकेले खाइ नहि। गे दीदी, ओहन कहीं भेलैया? अगर ओना होतै तऽ कला तऽ बियाह करतै दुनू बहिनके अलग अलग। नहि बुझै छी गे, ई जे है शुरुए से है टिपोरी एक नंबर के, कोनो महिला के चट दही हाथ धो लै है, ताहि दुआरे हमरा डाँट बुझाइत रहैया जे कहीं हमरा छोड़ि के दोसरा मौगी संगे नहि उड़हरि जाय। अरे की करबै, गाँव घरमे मौगी सबके हाथ नहि धरबै, भौजाइए लगतै तें ने धऽ लै छियै आँय? हाथ किया धरबै ई? रे हमर हाथ नहि है आँय? देख हमर लियौ पाँव साली। नहि है? देख लियौ तऽ। हाँ तऽ जीजाजी, तऽ कैला जेबै धरे? भौजाइ सब छै तऽ मुँह से मजाक करबै। आ गे दीदी, भौजाइ हो कनि हँसी मजाक कऽ लेलकै तऽ सएह कनि समझैयौ अहाँ। से बात नहि बाजी। ओहो लए बाजैत आइ रहै काल्हि दिन के पर युग में जे है हाँ ही करते करते जे है बात गड़बड़ा जाइ है। के नहि बुझै छी का दिन समय केहन खराब है से पता हो तोहर? अरे ओकरा लिए दिन समय खराब रहे जे अपना बहू के नहीं देखभाल केलक आ दोसर मौगी के साथे रहल लसर फुसर में। हैं, हम तऽ अहाँके बड मानै छी ना। कथी के सुछे में, छुछे में हमरा मानै छी का? ई 6 महीना से लारू बातू भऽ के तऽ पड़ल छी, न सठौरा के दवाइ, न हेम पुष्पा, न डिस्को रेंट मिलै है। चलू आब सब चीज आब घरे पर देबै बुझलियै हटिया से आनि के सठौरा के दवाइ आनि के आ बनवा देबै अपना घरे पर पर सब ओहिमे चीज की भेल है? है हमरा आ से कनिको यहाँ शीशी भेजलियै ताकत वाला हॉर्लिक्स कहली 2 किलो वाला भेज दिया, से नहीं यहाँ भेजली। आ अच्छा, सब भैंसी में कुछ लागल देता रहै क्या छी दीदी? बहुत। जाइ हम तऽ ई प्लान में चले से भैंसी बिये तऽ एक बेर खिरसा आ दूध सहिते लऽ जेबै आ हमर बहू खेतै आ मोटा जेतै, फुफिया जेतै एक बेर। लेट भेल जाउ दाइ, हमरा जा दे। जे जीजा जी अलो आ चलल जाइ छै कि कुछ खिया पिया देबै तब जतै। आइ कते देर के देखियौ खेने देखियौ, हमरा पर कते ख्याल राखै तो छथि बिना साली। खैले पीले केना जेतै गेम? ओतै खा लेतै। गे दीदी, आ दालि भात आलू के चोखा कलियो जो ना, तू खा लिहे आ जीजो जी के खिया दै छियै। खाना पीना छोड़। नहीं चल, खा ले। हरौरा चौक पर चाह दे, सतुआ पिया दे। अरे सतुआ में घर के पेट खाना भरै के है परतर करै छै जीजाजी, बाहरा के खाना। हाँ, सही बात मिठाई करै। खा लेबै तऽ तरकारी भात के परतर करतौ। चल खा ले दीदी। तऽ जल्दी अरे खिया। घर के अंतिमन तऽ देह में चल तू फुफिया घर के में लागे है खो। कन। आ जीजाजी, हाँ। चलू घर में, हम घरे में अहाँके खियाबै। चलू चलू चलू। अरे वाह। उठू ना, कनि बिछा दै छी। हाँ, किया नहीं, किया नहीं, किया नहीं। जीजाजी, हमर याद नहि अबै छलै? अरे अहाँके किया नहीं याद एतै? आँय, अहाँके तऽ याद चलू ने। दुआरे तऽ हम एतऽ चलि एलियै दौड़ के। कहलियै आब नहि हो भैंसी बियेतै तऽ नहि बियाइ दै छियै, लेकिन साली जी से कनि मिल लै छियै। सुन ना जीजाजी। हाँ। बैठू, हम खाना लऽ कऽ अबै छी। अरे कहाँ जाइ छी? बैसू ने पहिले, खाना के छोड़ू आ पहिले हमरा साथे कनि हाँ रे ही रे बतिया लिअ। अरे बतिया लेबै तखन तऽ बुझियौ पेट भरि गेलै। जीजाजी, लेकिन अहाँ शुरुए से रंग रसिया छी। किया नहि, किया नहि? अहाँ एहन साली रहतै तऽ हम रंगरसिया नहि बनियै तऽ की बनियै? आय, अरे अहाँ सनके साली रहतै तऽ रंगरसिया नहि बनतै तऽ की बनतै? आय। अच्छा ठीक छै, तऽ जाइ छी खाना लाबे, खा ली पहिले। अरे खाना के छोड़ू ने, किया खाना के पाछे लागल छी? आय, अहाँ हंसू बाजू हमरा से, बुझलियै? तऽ बुझियौ पेट भरि जेतै हंसिए बाजे में। हंसे बाजे से कहीं पेट भरलैया? तऽ किया ने, किया ने? आँय, किया ने पेट भर? बाजू ना जीजाजी, कथी खेबै, हम उहे बना देब। अरे अहाँ की खिएबै, बाजू। अहाँ जे कहबै से हम बना देब, हम राजी छी एकदम, जे खाउ। तऽ ठीक छै जीजाजी, लाबै छी खाना, खा ली। अरे हमरा की खिएबै? आँय? की खुअबै? अहाँ जे खबै से खुअबै। हम जे खेबै से खिएबै अहाँ? हाँ। पक्का? पक्का। राजी छियै ने? पूरा राजी छी हम। अच्छा, तऽ हाँ। हमहूँ तऽ राजी छी, जे खियाब से खा लेबै हम। राजी छी? हाँ हाँ। लहरिया लूटियो झाजी। हाय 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 हाय। लहरिया लूटियो झाजी, कखनी से हम छी तराज। लहरिया लूटियो झाजी, कखनी से हम छी तराज। लहरिया लूटियो झाजी। आ ओतबे ना। तऽ और की? भोरे से हम त सेजिया सजैली। हमरा ले? भोरे से हम त सेजिया सजैली। भोरे से हम त सेजिया सजैली। हमरा ले? भोरे से हम त सेजिया सजैली। आ सोलहो सिंघार झाजी अहे खातिर कैली। हाय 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 हाय। अगर वाला गालू यो झाजी। आहा। अगर वाला गालू यो झाजी। अब कखनी से हम छी त राज। लहरिया लुटियो झाजी, कखनी से हम छी त राज। लहरिया लुटियो झाजी। बाप रे बाप, गे छाउरी, के तऽ शरम विचार नहि होइए के बेलजिया? आय, अहाँ जे तऽ लहरिया लूटि रहल यऽ से किया? एतऽ खेसारी अहाँ धांगै नहि छी आ लहरिया के पीछे यहाँ पड़ल छी। हैं, पहिले से यहाँ के छीछा बिछा के बारे में हम जानै छी का। चल, एक मिनट नहि यहाँ अहाँके रह देब हम। एतऽ एलहुँ ने, एक घंटा भेल एल नहि, एल भेल नहि आ सटियाबे लगलहुँ। चलू मन। अरे खाइ दिया ना पहिले। खे भैया, आब हमरा घुसा देलक जे दालि भात खाओ गा। हैं, आइ तऽ लहरिया लुटबा रहल हन। आइ जाइ छौ हम। गे आब हम दीदी। किदो नहीं रहबो। चल चलन के बेर में कनी नीक बात बोल के त जो, जाय के बेर में एना नहीं करे के दीदी। कहलियौ ना आब हरगिज नहीं रहबो त नहीं रहबो। गे आँय? दीदी, ई मर्दावा छिच्छा विचार खराब है, ई बहे जेतै त पर रहतै त। नाराज भऽ के नहीं जो दीदी। हम तऽ कहलियै अपन जीजा यहाँ से मजाक करबै तऽ दीदी के खराब नहीं लगतै, लेकिन दीदी तू कते गलत सोच लेले। खराब केना नहीं लगतै? ई घर मालिक के होइत जे है जीजा जे है साली पर डाका डालतै त ई बर्दाश्त करतै ओकर घर वाली? अगे तू तो सब दिन के लिए छै, अगर कनी हम हंसी मजाक कऽ लेली तऽ तोरा की भऽ गेलो? हाँ। अपना बहिनो पर तोरा नहीं भरोसा तो कोई बात नहीं, कनी अपना से साहब पर सब तऽ नहीं भरोसा रख। चलतौ, बुझला कि हम आँखि के सामने एहन काज होय नहीं देबो तोहे। मनसा कहीं के रे बेला जा तो सब बेटा नहीं होई हौ। आँय? गे दीदी कते बोलने छी। चुपचाप रह तू, बाज नहीं। देखले सब्सक्राइबर बाबू रे, 1 मिनट जे हम गेलियै नहि दालि भात तरकारी खाय लए कि देखियौ तऽ घोटाला भऽ रहल छलै जीजा आ साली के। ताहि दुआरे मनसा के हम 1 मिनट नहि छोड़ि सकै छी दोसरा जगह। है चलियौ, चलू पेला जा कहीं के। चलू ना। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?